एक्शन। कतऽ गेल पापा? पापा लग की जेबै। सब देखियौ यो कतऽ अहाँ बौआल फिरै छी से कहू। बौआइ के सीजने छै तऽ बौएबै ने। बाप रे बाप रे मर्दाबा, तोरा तऽ सीजन अबै छौ। तऽ आबै नहि छै? हाँ, जेना लगन के सीजन छै एखन तेना तोरो सीजन छौ चौक चौरा बुलै के। घूमै के ओहो सीजने, मार्केट गेल छलियै। अच्छा ई कहू, मार्केट गेलियै तऽ कथी सब लेलियै? छौड़ा के पेंट नहि छै, फाटल छै, छौड़ा हरदम नंगटे रहै छै। बाजल नहि ने छलियै? हाँ, पेंट नहि छै, अथी नहि छै से। देखै छियै तेल सधल छै, छौड़ी के माथा ओहिना सुखल उड़ जाइ छै। आँय, आ साबुन तऽ नहि छै बजबा एको। ककरा चाही? देखियौ देखियौ, आइ हमर सुरती बेटी केहन लागै छै देखियौ तऽ। देखियौ अनुमान हमरे पर गेलै हमर बेटी ना। गेबे कयल है अपन। यो हमर बेटी छै तऽ हमरे पर नहि जेतै। सुनू ने, एना कहै छी, जाहि दिनसँ अहाँ भाईके बियाह भेल ओहि दिनसँ एगो काम काज नहि देखैया घरमे। आँय, सभक हम नौकर छियै घरमे जे भरि दिन नौकर हम देह बनै लए एलियै अहाँ? कहि देलियै। मल्हानी बनै लए नहि एलियै। ए जेना ए, कि की हमर करै बाप छी? बेच लेलक अहाँके हाथे। तऽ बेचनाइए होइ छै कि की होइ छै? बेसी बाजू नहि। बेचलक अहाँके बाप हमरा बाप हाथे जे रुपैआ लेलक रहे दहेज। हमर बाप की जनैया अहाँके बाप ओ के? रुपैआ अहाँके लेलियै कि बेटा लै छै, बेटा वाला? अच्छा अच्छा। अच्छा। यानी- की? हाँ, भाड़ा पर कने रखै छियै अहाँ, ताहि दुआरे अहाँ से लेलक हन। भाड़े पर राखऽ पड़ै छै मर्द के। मर्दाबा बेसी बाज नहि, धर बेटी के ले आ बैठल हम रह। किया धरबै? हम चलि जाइ छियौ घर से। किया धरबै, किया किया धरबै? धरबै? ई मर्दबा मोन बढ़ा के छोड़वा के रखने छै। जाहि दिन से छोड़ा के बियाह भेलन तहि दिन से घर में एगो काज काम नहि देखैया। आ ई भरि दिन चौक चौराहा टंडेली मारने फिरैया। सब अहाँके भाई काम के- छै डटनाइ, भाई के नहि छै काम डटनाइ। नहीं, नहीं अहाँ छै। हमरा के रखियौ तब ने कहते हमर भाई बड़। भाई के मोने न बढ़ेतै कि नहि बढ़ेतै? हाँ, बढ़ाबो ने। बढ़ेबे करबै। बढ़ाबो ने, हमर की लेब? मर्दाबा दूगो बेटी भेलो, एको रति टेंशन छौ कपार पर तोरा? आ काल्हि के दिन दुर्गू बेटी के पढ़ाई बेटी होइ छै तऽ टेंशन भऽ जाइ छै। ना, कोनो टेंशन नहि होइ छै। हाँ, बेटी होइ बाप छै वाला प्रॉपर्टी नहि छौ एक 20 कठवा वाला, ओहि में से 10 कट्ठा बेच कऽ दुनू छोड़ के बियाह कर। प्रॉपर्टी तऽ बड़ मारि छै। मारि छै। हरदम गाले बोले जीतैत रहै छी यहाँ से कहि देली हम। हमरा साथे बेसी मुँह नहि लगायल करू अहाँ। अहाँ नहि लगायल करू मुँह। तऽ अहाँ की करबै? की करबै? की करबै? घिसिया के फेंक दे। घिसिया के फेंक दै छै। मुँह जखन लगबै बाजै छै। छै मर्दाबा के कोनो बात कहै छै तखन हरदम हमरा एनाहि करते रहै, लुलु एने रहैया। तू देखैत रह। करना है झूठे के धक धक छै, करना स्टार्ट हो जाइ छै। तू देखैत रह ने मर्दाबा, जाहि दिन तीनू धिया पुता के छोड़ के भागबो नु हाँ। तब तीनू मिल के तोरा जे मोछ को नोचतौ तब बुझिए मर्दाबा। अच्छे, तब अच्छे। तू बुझिए ओना। ककरा नोचेतै से तऽ देखबै ने। हाँ, कथी देखबी? कखन भागि जेबै अहाँ? कखन भागि जेबै? कके तऽ कहि के जेबू मर्दाबा? अपना भाई के फोन करबै, देखिए हम चलि जाइत रहै चुपकी। ठीक छै, फोन कऽ देबै अहाँ। फोन करि ठीक छै, हम जाइ छी तऽ। जो टुनिकी वाला जो एतऽ से मोरे जरत रहै छै। जो जे हे छिचियाइ लए जतऽ छिचियाइ के चुप तऽ अहिया खाइ लए पेटमे घा कऽ देबू। आ कऽ के रखै छी, देखैत रहे, मुँह छोड़ि के लऽ कऽ बैठल रहै छी। करबे नहि करबै। कोनो ककरो बाप के जान छी जे भरि दिन तीन तीन गो धिया पुता के कना खिजा के करैत रहै छी, दौड़ैत रहै छी। ऊपर से जेने से आयत सब तेने से हमरा गारि अरे बात बाप करैत रे रहै छै। बाप, कनिया या कनिया। की छियै? या कनि खाय दे दिअ ने या कनिया। खीर बना कऽ पूरी पका कऽ धलियन हन, जाथन ने निकालि कऽ खा लेथिन। ये बड़ जोर से भूख लगल है हमरा, काल्हे से नहीं खाना खेले छी हम। कनिक के खाय ला दऽ दिअ न कनिया। की ई अहाँ रामा खटोला सब दिन के केने रहै छी? कोन हमरा बाप वाला छप्पर छाड़ै छलखिन आँय जे काल्हि से भूखल छलखिन कि हमरा बाप वाला पलोट में कोदारि पारै छलखिन? अरे रातिो में कहलिए खाना दिअ तऽ टंगरी बिदरि कऽ सुति रहला। खाना देला हमरा? तोरा सबके बूढ़ सूढ़ पर कनिको ध्यान रहै है? खाली अपना पेट भरना चाही। भरि थारी खा लिह आ सुति रहिह टांग चियारि कऽ। आइ घर में सभे मुंह में ना टेप साटि के रहै छै। एगो भगवान हमरे तऽ पेट देने छै, पेटो नहि खेत देने छै जे भरैत रहबै छियै तैयो टेलर के देखै टेलर नहि छियै? पेट भरै छै। देख लियौ अहाँ सब। कथी देखते यहाँ से? आइ काल्हि के पुतोहु सबके रामा खटोला, खाय ला मंगबै तऽ खाय ला नहि देत। पानि कहबै एक गिलास दिअ तऽ कहत अपने से लऽ कऽ कतऽ पी लिअ ने। छलखिन भिनसर से? कतऽ छलखिन? ई छौड़ा हमरा हरान केलक हन, ई छौड़िया से हरान करैया। ई छोट गो बच्चा छै, एकरा सबके कोई रखतै नहि तऽ कथी करियै हम सबके? हरदम धिया पुता के बिलटा दी ओहि ने। हमर बेटा एगो नौआ कह के कते गंगा जमुना के मांगल बेटा या से दुगो अरे भऽ गेल। बाप रे रब, बौआ देखियौ तऽ हमर सोना सन के बच्चा सबके कोइ नहि। अरे हम की करबै से कह कनिया। हमर तऽ बाहरे के न काम करबै कि घर के काम? तोहर सबके भेला तू सब करबह कि मर्द आके करतै बच्चा के तू ई रखबह ना हमरा कहै छथिन तऽ घर में एके गो टहल होइ छै कोई धिया पुता के धरतै तभिए ने हल हल के अंगना घर के काज करबै ई छोट गो बच्चा हरदम केहू केहू करैत रहै छै कखनो ने भुइयां पर रहै छै छौरी बुझा गेल आ हुनकर छोटका बेटा छनि से भरि दिन खाली बौआनी में लगल रहै छनि उ बेटा अलगे बौआनी में लगल रहै छनि जाहि दिन से बेटा के बियाह केलखिन ताहि दिन से तऽ लोक सही दुलरी होइ छै हिनकर बेटा बहुत दुलरा भऽ गेलै आँय? की कहिया ओकरा तऽ समझेबे करबै ने हम की करबै सब समझेबे तेहने भऽ गेल घरमे एक तऽ खाय पियके के दिक्कत कऽ देले हमरा हाथी सन के देह छल देखियौ केना बकरी सन के भऽ गेली चारिए दिन के खाना नहि देलक तऽ जा अब हमहूँ जाइ छी जा तू सब जे मन होइ है से कऽ लऽ हाँ घुर घुर के अथिन अंगना में खाय ले बिची वाला खेत छै जोत वाला से नहि ककरो सुझाइ छै टेलर वाला चारि बेर अंगना में एले कहै ले जे खेत चलू जोता ले ले खेत चलू जोता ले ले तऽ ई ककरो हमर कोनो अंगना धरि है नहि तऽ घरमे। कतऽ जाउ तोरा बाप के दुआर पर जाउ बैठल ए हाँ। हमरा बाप के कथी ले जेथिन दुआर पर हां बाबू। खेत जोत वाला से नहि होइ छै ए भौजी देखिए बस जान ला। देखिए पैसा दियो पैसा दारू खत्म भऽ गेलै एकर पैसा दियो पैसा दियो जल्दी अरे साला तू ई कोन नाटक हौ जे तोहर ए श्श, एक बार ने बोली हाँ ते कह देले हाँ न सर मारबो मुंह फुला देबो ए, चल सार हम तोहर बाप छियौ रे ए पैसा दे पैसा दे दारू खत्म भऽ गेलै एकर देखियौ तोहर सार बाप के छियौ, देखियौ हाँ? बापो पैसा के दे, नहि पैसा दे, चिन्है पैसा दे बाप छियै तऽ हाँ बने छी तऽ भऽ जाइ छी ना दे ना पैसा की करू भाव जाइ छी पैसा खत्म भऽ गेलै दे जल्दी जल्दी पैसा दे। देखथिन देखथिन पैसा बाप दे जल्दी। देखथिन देखथिन हमरा केना करै छै से जल्दी दे ना। बाबू कतऽ से पैसा जहाँ से देतै देतै तहाँ से कहाँ आँय? पैसा देला आ कमाइ ला केला घुनाठी धैने छ आँय एते दिन कमेलियै से कतऽ गेली एते दिन कुमार में जे कमा कमा के देलियो की करी रुपया ला पैसा ला हमरा हाँ, तऽ देखी। देखी ई पैसा पैसा ला जुटो पैसा ला, तो पैसा पैसा देलियै तऽ हम घर में ना खर्चा कैली हम कतौ कोठा पर पीट लेली कोठा में पैसा ला ना। देखथिन बाबू देखी देखथिन हम कतऽ देखी से रुपैआ देखी देबै। दुनू जे मार कर रहा सारी कहै छ तू हट बाप हट गेल बाप रे बाप दारू देलक अरे बाप रे बाप रे बाप पैसा चल पैसा ए, हट, हट, मार देला हट जा, की करबा की करबा तू की करबा तू की करबा घर में तांडव मचा देबा लाश गिरा देबा लाश किछो नहि होय वला छौ तोरा छोड़ देतौ तोरा ए छोड़ पैसा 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 ला पैसा ला खाली पिनाइ बुझै छै खाली पिनाइ पैसा ला सार भूल जेबो कि तू हमर बड़का भाई छी छोट बच्चा सबके तहस नहस कऽ देबो हमरा बीच में जिया तो सबके खलास कर देबो बाबू एगो हमर दुलरुआ बेटा है तकरो ई साल ई साला मार के धऽ देलकै बाप रे बाप हे भगवान और एक के लाठी में साला छै आइ टंगरी झाड़ के तोरा हम। बाबू की भेलै एकदम से उत्तान भऽ कऽ चलै छै उत्तान उत्तान भऽ कऽ चलै छै एक रत्ती ककरो नहीं घर में गुदान है नहीं बाप नहीं भाई नहीं भौजाई ई करै छथिन हमरा कऽ धैने छै सब दिन से सब मारली ना आबे दे फिर पी के तब देखे तोरा सबके की दशा करबो छै जा जा छौ तोर काट देबो बाहर से झाड़ि दै छै अच्छा आबऽ दियौ सार के नहीं दादा से भेंट करा दियै तऽ हमरे हिनकरा जे हम कहलियनि ओहि दिन जे बाबू एहन दिन छनि एहन राति छनि जे जाहि दिन से बेटा के बियाह केलखिन बेटा हाथ से बेहाथ भेल जा रहल छनि तऽ ई हमरे पर लाठी भाँजऽ लगलक जे तू घर में तांडव करे ला चाहे छ हमर बेटा के बियाह केली तऽ तोरा जलन होइ छ अरे हम की जाने गेले कि सार एहन है कपड़ जरुआ मंगला हम तऽ से नहीं बुझै छलै सब हमरे सनक पुतौ नहीं हेते बाप रे बाप, जे की टिप पर घुरा कहियौ। देले बैठल रहते बाप रे हम अपने परेशान भऽ गेली की कहिया इहो तेहने भऽ गेल उहो तेहने भऽ गेल हाथ पैर धो कर बाप रे बाप। भराबै छियनि खाइ ले ठीक है मर्दाबा के छाती के छिपाठी तोड़ि देलकै बबा पोता ओ दवाइ ले जाय पड़तै देखै छी पाया छै कि नहि।